हम अपन बेटी के देखा सुनी कराबै छी, बुझलियै कि नहि? कथी? देखा सुनी कराबै छियै। अरे बाबू, हमर घर वाली है, वो आदमी सब के है? देखू, जहिना एलियै ने मेहमान तहिने अहाँ चलि जाउ, नहि तऽ ठीक वाला गप नहि हैत। ये my, ये यहाँ अपना बेटी के दोसर बियाह करी त लाजो नहीं लगैया? अस्थिर से बाजू, मेहमान आयल छै, बुझलियै कि नहि? है कथी अस्थिर से बोलू? ये अस्थिर से बोले वाला बात है? केकरो जीवन के सवाल है यहाँ के, जे अस्थिर से बोलू? जीवन के लागी अहाँ सोचतियै ने तऽ ई दिन हमर बेटी के नहि कहि देखा। दै छी माय, चुपचाप बिदागरी करू, हम बिदागरी के लागी आयल छी। हम बिदागरी किनो नहि करायब, बुझलियै? हम अपन बेटी के दोसर ठिन बियाह करबै, अहाँ चलि जाइत रहू। दोसर जगह बियाह कर देबी अपने मन, एगो हेबे करे, दोसर जगह के विधवा भऽ गेलै। विधवा नहि भेलै तऽ मतलब कथी? एहन नशेरी संग हम अपन बेटी के जीवन अथी करू? आँय, सब दिन जे हमारे पीटै छियै, कथी छियै? ए, के न के न नशा करिया आ केकरा घर में न झगड़ा हो छै तऽ घर छोड़ के भाग जेतै, ओकरा दोसर बियाह कर देतै। अपने मन जे मन से करब, हमर घर वाली है, ई चीज अहाँके न होय देब हम। देखियौ हम केना अहाँ बियाह करै छी दोसर। जा बैठ, बैठल छै गे, कथी सोचै छ? आँय? नहि कुछो, कथी सोचबै हम? देखी, ओते सोचना से कुछो होइवला नहि छौ, बुझलियै? हम कथी कहै छियौ तोरा बेटी, जे भेलै ने से भऽ गेलै, बुझलियै? अगाड़ी दिनके लागी तू सोच, आब तोहर जिन्दगी केना चलतौ, केना कोन तरीकासँ तू जीबे आब। हमरा कथी कहै छै कह, हम कथी करियौ? देखी, हमरा टोल समाजके लोग ताना मारैए, कहैए चारिटा बात जे बेटी तोहर बेटिएमे गलती छलौ, एना छौ ओना छौ, बुझले? हम तोरा कथी कहै छियौ, तू बियाह कऽ ले। हम नहि करबो बियाह शादी, हमरा ओहन नर्क के जिंदगी नहि जियऽ के हबऽ। ये केहन बात करे? हम कथी कहै छियौ बेटी, तू बियाह कऽ ले। हम नहि करबो बियाह शादी, बुझली कि ना? हमरा ओहन जिंदगी नहि जियऽ के, नर्क वाला झूठे के। गे तू कथी कहै छै? कोन तोहर उमरे भेलौ अखनी? आँय? हम नहि करबो बियाह शादी, हमरा एहने तोरा राखो के राख, नहीं राखो के तो बाते हटा, चल जाओ हम घर छोड़ छाड़ के। नहीं, तू कथी चाहे छ? तोहर माय अहिने समाज के ताना सुनैत रहो, तोरा नीक लगे हौ ना? गे तू कथी कहै छ नर्क जिंदगी नहीं जीबै? एना जे रहबी ना तऽ ओहिसँ बेसी नर्क जिंदगी हेतौ तोरा, तोरा ई अकेलापन महसूस हेतौ। एकटा बात कहतू बेटी, हम सब दिन हम तोरे लए रहब? आँय, काल्हि के दिन में हम मरि जेबै, तू अकेले रहि जेबै और सोचि सोचि कऽ तू टेंशन में रहबे। तू बात बुझ न, हम कथी कहै छियौ तोरा, तू बियाह कऽ ले न। ले तोरा सबके जे मन है से कर न, जे कहल हम ओहिमे तैयार छी, लेकिन खोजिए तऽ नीमन खोजिए। क्या नहीं गेलियै, हमर बेटी के नसीब में कथी लिखल है। निमन खोजबो, तू चिंता कैले करै छ? कोनो बात के टेंशन नहीं लेके है, एकदम बहुत नीक है। आ, एकटा बात कहू तऽ हमरा। हाँ। उ बात हम बुझली अहाँके सारा बात है ना। हाँ, हाँ। लड़की देखऽ में केहन है? अरे मायने देखऽ उ में रखे है ना। देखऽ में केहन है रे, जय घर में जते ने वो, हाँ। वो घर के इज्जत कर देते, इज्जत कर देते। हाँ, इज्जत कर देते। जी। है लड़की विद्युत में काम करे है? लड़की विद्युत में नहीं काम करे है, लेकिन एते सुंदर है देखे में, ओकरा फेस पे एते लाइट है, मतलब कोनो जवाब नहीं है लड़की सुंदरता के। बियाह कहो बुढ़वा। भेलै भेलै, संस्कार तनकार रहन सहन सब ठीक छै ने? हमरा हिसाब से तो बहुत नीक छै। अपने सब चलल जाओ और ओहिठाम जे अपने लड़की के देखबै ने तऽ अपनहु सब बुझि जेबै कि केहन लड़की छै कहि कऽ। अपने के बात हम बुझली, अपने के बात में दम है, चलल जाओ। हौ बुढ़वा, पहिले देखबो ह केना की, तकर बाद ने विचार करल जेतै। चलो ने देखै छी पहिले। तऽ जा रहल। चलल जाओ, चलल जाओ। तऽ गंथन मंथन में लागल रहै छै। हाय लाल आलूओ प्याज के तरकारी कऽ दै छियै, तरकारी कुछो नहीं है। ओना कऽ के कहलियै तरकारी ला आय बाजार के, तऽ गेली लाबो नहीं है, आ भरि दिन रही चौके चौराहा पर। भौजी। हाँ। खाना नहीं भेल अभी? या तरकारी करऽ के है मात्र ये। बड़ी जोर से भूख लागि गेल है। भूख तऽ लागल है, खान पियन तऽ सब दिन होतै आ घर दुआर एहने रहतै। तऽ आब केहन रहतै घर दुआर? कथी करबी घर दुआर के? आ ये अखनो तक अहाँके आँखि नहि खुलल। कथी? कथी कते दिन कनिया के नैहरा में छोड़ने रहबै आ शादी शादी बियाह कऽ के लेली, खेल समझ लेली शादी बियाह के। तू हम ओकर बाते नहीं करू हमरा ला। ये एगो बात कहू असगरुआ, गलती यही में है। कथी हमरा में गलती है? बार बार दारू पी के घरे आइए, हला मर्दन करी, मार पीट करिए, तऽ कनिया समझेबे न कैलक। दारू खाली हम ही पीबी छी और कोई ना पीबी छी। केकरा ना दारू पी के, के मार दै छी तऽ घर छोड़ के भाग जाता है। ये सब दारू पिए है, लेकिन अहाँ लेखा के दारू पिया तऽ नहीं न है। हाँ, ओकरा तऽ हम खून करिए। तो खून नहीं कलिए, घट रे आबि देले राति ओकर बाते नहीं करू खाना भेल तऽ भी दिउ नहीं तऽ हम जाइ छी फेर ये ओमरे बैठे। सुनू ओमरे बैठे के बात नहीं है। देखू हमर विचार से गलती अहाँ कैले छी तऽ अहाँ माफी मांगि लेबै तऽ कथी भऽ गेलै? कनिया के एजे लऽ जेबै तऽ कथी होतै? ई चारि आदमी जानी है की कहतै? सब दिन आदमी सब कना फुसकी करे हेबा गाँव में जे कथी भेलै नहि भेलै, असगौरा के घरवाली भागि गेल हे, ई नीक लगैया? जाउ छोड़ि दियौ, हमरा नहीं मतलब है। हम कथी कहै छी, जाउ अहाँ अपने से आ अथी कनिया माय के कहबै दिन उन अथी कऽ के विदागरी कऽ के लऽ आउ, ई झगड़ा झंटन छोड़ू, फेर एके ठाम रह के है। हम कोन मुँह से जइयै ओकरा लए? है हमरा लए ओकरा लए घरे जाइके हमर कोनो मुँह? तऽ ये बात के सलटिएबै तब ने सलटियात। कोन मुँह से जब एही मुँह से जबै, जाकऽ बात विचार करबै, मनबै कनिया के तब नहि आयत। तऽ यहाँ एम्हर मुँह टेढ़ केने छी, कनिया ओम्हर मुँह टेढ़ केने, ने अहाँ ओकरा फोन करै छी ने उ फोन करैए। यहाँके एना बुझाइए जेना छुट्टा छुट्टो बल भऽ गेल अखने तेना हब अहाँ सबके। लेकिन एना कते दिन, कते दिन एना? चुप बड़ अहूँ बजै छी, बुझली कि ना? अब अहाँ जाही के कहै छी तऽ ठीक है, खाना उना बनाब, हम खा के एक धक्का देखै छियै। हाँ आ भेलै ना बात मर्द वाला। लिउ तऽ लिउ। हमर बुआ जी कहल जाओ। आ सुनल जा ने कहलिए बुझाय लड़की कहली का छपका बउआ जी। लड़की बुझाय पूजियपति वाला छै ने। जी जी। दान दहेज में तो कोनो कमी नहीं है जते नहीं। पता मन तो एखन तऽ दू तीन टा झोली बड़ा खाली करवा लेती धोआ कसेला। बर्दाश्त करो ना बर्दाश्त। अपने सब पहले लड़की देखल जाओ, लड़की पसंद कल जाओ, ये वही सब के लागे कोनो चिंता के बात नहीं है। अपने दाने दहेज के बात अपने बात अभी कर रहल छी जी, ने? जी, जी, जी। इनका से जी। कोनो टेंशन नहीं लिया। हम मुदा दहेज के पूरे विरोधी छी हमरा सब। दहेज के विरोधी छी ने? जी, जी। तैयो अपना लड़की तरफ से जे कुछ होते जे जुड़ते से अपने के एकदम देते। एकदम एकदम हम सब सुनल जाओ, गंथन मंथन ई बंद करू आ बेसी समय हमरा के पास में नहीं है, लड़की के जल्दी बुलाल जाओ। हाँ केना? केना देखै छी आ फेर निकलैयो पड़त ने, दूर के रास्ता हाँ। छै। हाँ ठीक है, इन्हें सब टेंशन नहीं ले जाओ, हम अखने लड़की के बजा के आनै छी। एते एते जा। भौजी ए भौजी चाय तो बड़ी सबदगर है बाबा। हमरा तऽ मन है गिलास सहिते घोटि जाए। आ एगो बात कहियो, तू दान दहेज के जे बात करी छल, ई डेकोरेशन देख करे लगे कनी बेसिए कसतै। उ तै दुआरे तऽ हम झुल्ली घोड़ा के बात तू केरा कहै छल हम विरोधी छी, बोलू दहेज विरोधी छी। है बाबा के धक्का मारबे बाबा के। नहीं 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 अखन ते नियम सोचली जम्मा दांत के पश्चिम में अबै अबै। ओहिठाम हड़बड़ा उड़बड़ा के नहीं बजिए, कनी नीक से बजिए, बुझल कि नहीं? भौजी सब चीज सिखा देलिए ने? सिखा देने छियै, हमरा मालूम है। हाँ बौआ मालूम हौ, तैयो फिर भी होइ छै ने कि किनका होश हवा से बज सिखा देलियै, कहि देने छियै। चल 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 आगा बढ़ आगा बढ़। आ बौआ आल जा जा बैठू आ बैस बैठ बैठ बैसू बैसू बुआ बैसू बैस। तू देख ले, तू नीचा से ऊपर देख, आ हम पूछे पाछे वाला काम करै छियै। नमस्ते नमस्ते। ई कोनो बात ठीक छै ठीक छै। कहलिए बाबा हम कथी पूछिए, पूछा ना तो अपने हिसाब से कुछ हाँ, कुछ पूछै छियै। हम पूछे के लेल कोनो टेंशन नहीं, बेझिझक पूछ सकै छी अपने सब। दम धरल जाओ। आ कहली बौआ आ परिचय परिचय अपन दियौ। लवली नाम है हमर। कथी कहला कथी कहला बौआ? लवरी? नहीं नहीं लवली। ए लवली बुझलिए बुझलिए। लड़का आ बिना माइये बाप के छह? कहलिए बौआ बिना माइये बाप के छह? नहीं माय ई छै आ बाप विदेश में छै। ए विदेश में छै। आ कहलिए ममहर कतऽ भेल ममहर? और सप्तरी गाँव। ए सप्तरी। आ बपहर कतऽ भेल बौआ बपहर? बपहर की कहै छै इहे है बपहर ना? ए ठीके छै, तहिया के एकरा सब बात नहि बुझै छै ने कोनो बात। धिया पुता है। कथा केना रो हैं केना रो जचलो कि नहि? हमरा तऽ पूरे जटल बुझाइ हँ, आ तू ओते पूछ पाछ करै छ। हमर पाली रहती तऽ हम तऽ कहि देख कऽ ओके। ससुरा कहाँ के पूछऽ पड़े है ने, बौके रहतियो तब धना के नचत फिरता। बौआ दालि भात तरकारी छोड़ि आब कथी कथी बना लै छह? जे होय है खाना में सब आइटम। हे सब बना लै छह? हाँ, सभे बना ले सब प्रकार के। ओहि के लागी चिंता नहीं करू। ठीके छै, बूढ़ भेली कहियो काल खिचड़ी बनबऽ पड़े है, उ गुण है कि नहि? नहि तऽ सीधे निकलैत रहैया हमरा तऽ कहियो काल दिक्कत बना होइया। लेतै। नहीं सब कुछ बना ले छै। हमरा तऽ डर से कुछो न मने न करिए जाइके। आ एते झगड़ा भेलै, सनेसो दुआरी लऽ लेलियै। मारत कि पीटत कि खाय पिए लागी देत कि दूरे पर से भगा देत कि बेइज्जती बात करत, समझे में नहीं अबै है।